हमारे इस channel DJ Balkrishna entertainment official को लाल बटन दबाकर सब्सक्राइब करें और साथ में घंटी के निशान को दबाना ना भूलें, ताकि सभी नए ऑडियो वीडियो आप तक तुरंत पहुंचे, बिल्कुल मुफ्त। हमरा हमरा तऽ सरकार बड़ा गड़बड़ लाइन छै, जे चीज पकड़ा गेल ओम्हरे हम बढ़ि जाइ छी। हम कहऽ लगलियै किछु भऽ गेलै किछु, हम कहल तऽ कनिआँके हम सिखा देलियै जे अहाँ हमरा हस्बैंड कहब, हम अहाँके वाइफ कहब, एखन एतबे याद राखू, बाद बाकी देखल जेतै धीरे धीरे। जीवने संगनी बनलहुँ हँ तऽ भरि जिंदगी तऽ हम सिखाबिते रहब, अहाँ सिखायब कि हम सिखाबी तऽ विधाता जनथिन। ओहि दिन सिखा देलियै जे अहाँ हमरा हस्बैंड कहब, हम अहाँके वाइफ कहब। चलि गेलियै एकटा विद्यार्थीके बियाहमे। हौ बाबू, जखने पहुँचलियै गेटमे एंट्री भेलै, उम्हरसँ एकटा मित्र एलखिन हेँ, राधे भाई नमस्कार नमस्कार, अबियौ अबियौ स्वागत। ई के छथि? हम कहलियै हिनके पुछियौन। ओ जाके कहै छै नमस्ते नमस्ते, ये कौन है आपके? हमरा बारेमे हमर कनिया चट दऽ कहै छै ये हमारे हैंड पंप हैं। हमरा तऽ भाय लाजे देह कठौत भऽ गेल जे एकरा तऽ सिखेलियै हसबैंड कहनाइ, तऽ हमरा हैंड पंप बना देलक, दबाइ रिएक्शन कऽ गेलै। हम कहलियै दोस्त एम्हर सुनू, की भेल यौ, के छथि? कहै छथि हमर हैंड पंप छथि। हम कहलियै ठीक कहलथि यऽ, हम हिनकर हैंड पंप छी, हमर पाइप छथिन। आ गाम पर में फिल्टर सब टहलै छै। कनेक आगाँ बढ़लियै तऽ नाचै वाला तऽ आइ काल्हि सब ठाम जमाना डीजे जायके लागल, ओहिमे सब नाचै। हमरा रह रह केहुनी लऽ कऽ, हे एना किया केहुनी एठने छी, केओ देखतै तऽ कहतै राधेके कनिया मारै छलै। हमरा कहै अहाँके कनिको सेहनता नहि होइए? हम कहलियै आब सेहनता कथी, अहाँ तऽ हमरा हैंड पंप बनाइए देलहुँ, आब सेहनतो कोनो बाकी रहलै? हमरा कहै नहि देखियौ तऽ सब अपना कनियाके कोना डाँड़मे हाथ दऽ कऽ नोचै छै। हम कहलियै ठीक बात, सबके कनियाके डाँड़ छै तऽ पकड़ि कऽ नोचै छै, हम अहाँके ड्राम पकड़ि कऽ कोना नाचब से हमरा पहिने कहि दिअ। अरे बा, मोटो कनिया भेनाइ बुझू जे नवका नवका छौड़ा सबके जे मास्टरीमे नौकरी भेलै शिक्षा मित्रमे तऽ 6 महीना पर मे तनख्वाह भेटै छै। एकटा मोटरसाइकिल कसा लेलक नवका, आ ओही नौकरी पर मे बियाहो चट दऽ भऽ जाइ छै। आ कनिया भेट गेल अगर धमधुसरी 99 किलो 600 ग्राम के, आ बर हमरा सनक सुखल टटेल, तऽ बाबू नवका मोटरसाइकिल पर मे घरवाली के पाछा बैसेलक आ चलल बाजार। आ बाजार चलल, कोनो हुची में अगर मोटरसाइकिल पड़ि गेलै, आ हुची में मोटरसाइकिल पड़लै, तर में अपने ताहि पर से नवका मोटरसाइकिल आ ओहि पर से मोटकी क्विंटलिया कनिया, मरद सार ओहि तर में बियाह किया गेल। अरे भाई हकीकत छै बाबू। हम अपन कनियाके एक दिन लहंगा दै लेल गेलियै मधुबनी ड्राइक्लीन में, लऽ कऽ फेंक देलक रोड पर में। हम कहलियै हे भैया एना किया? कहलकै एहिठाम टेंट हाउस के कपड़ा नहि धोआइ छै राधे जी। हम कहलियै रौ बाँहि, ई कपड़ा अहाँके टेंट हाउस के बुझे तऽ एतेक नमहर कहीं मनुख पहिरलकै या? हम कहलियै हमर कनिये एहन छै तऽ हम की करू, बदलि लिअ अहाँ कनिया से। ओ बेचारा सकपका गेलै।